हाँ। से से सब हमरा तू कहिए आ खाली ओकरा तू नहीं देखाई दे। बुझ गेल। चोरा के जइए। गए खुला किताब हो तोहर बात। अहाँके कोई घर वाले से जाकर लड़ ले तो के मतलब कथी मर्दबा के चक्कर होते केकरो से फोन पर बतियाते बतियाते लव पड़ गेल होते आ घर वाली के थूरत होते। अगर हाँ। हुआ अगर जे ई बात रहले ना ककरो जो फसल रहले ना खाली हाँ। त पूरा घर में हम नटनी नाच लगा के धो देबे, बर्बाद कर देबे हम। गे भतीजी वहे हम चाहे छी, हम जाइ छौ तोहर काम करला, लेकिन जेना तो नहिरा में छले है हाँ। जखरे मताइरो के झटा पकड़ के लीरी बीरी क दै छलिया हाँ। तहिना ससुरा में देखैया हमरा पता लगबा दे। हाँ जो तू खाली पता लगा दे। कहे एकरा सबके सुखैया तो खैया घरे में रहिए। हाँ। हम जाइ छी तुरंत। हमरा- मे झमान मा कोर फूटा। आप देखबे छी कोना छौरी सोती सरदुआ फसल ना तो सीधा गर्दने काटबी सबसे पहले कुत्ता के। हाँ कोई बात नहीं, ठीक है, ओके ओके। हाँ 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 हम अबै छी, ओके जे कभी से होतै, कोई बात। गाय दैया रे करही बा जे हम सोचने छलियै वेहे भेलै। अबै छी अबै छी बतियाते बतियाते हमरा भतीजा जमाय के लभ भऽ गेलै। जाइ छी ओकरा पीछा पीछा जे कोन मौगी है धोछियाय।